अब भर जुआनी कहियो हमने खाया नहीं केला। ओए माँ, माँ डाला रे। क्या हो गया? ठेस लग गया। अरे प्यार उठा के चलो, प्यार उठा के चलो। अच्छा ठीक है। अरे भर जुआनी कहियो हमने खाया नहीं केला, अब बुढ़ारी में घूमने गया सोनापुरा मेला, और लोग देता है बधाई बधाई, अब बुढ़ारी में हमने किया ठरसगाई, अब बुढ़िया के साथ रोज खाऊंगा मलाई, बल्ले बल्ले हाय हाय बल्ले बल्ले। ओए माँ। क्या हो गया अब? माँ डाला रे। क्या हो गया? ठेस लग गया। ठेस लग गया। आउच। तुम्हारा प्यार ठेसा हो गया है, समझा कि नहीं? डार्लिंग, क्या इसीलिए कर रहे? बार बार लग जाता है ठेस। क्या कर रहे हो? ये ना करते हैं, तुमको हम निहुँच देते हैं। निहुँच देते हैं? निहुँच देला ये से क्या हुआ? क्या होता है? ये निहुँचना क्या हुआ? एक मिनट रुकिए डार्लिंग, एक मिनट, एक मिनट। अरे बाबा क्या कर रहे हो? 5 गो ढेपा आनते हैं, जल्दी और आओ ना। सोझे तुमको निहुँच देते हैं। इससे लाइए। क्या हो जाएगा? यहाँ पे प्यार रखिए। कहाँ पे? यहाँ पे। वहाँ लाइए। पे। हाँ। हाँ। और रुकिए, देखिए कोई नया नया कन्या मनिया जो विदाई हो के अपना सासुर जाती है, हाँ। तो उस समय क्या करता है लोग से पता है? क्या करते हैं जी? उसको ढेपा लो के निहुँच देता है। ढेपा लगा? डीठ मूठ पाछे जो। अच्छा। हंसनी खेलनी आगे या। अच्छा। डीठ मूठ पाछे जो। ओ। हंसनी खेलनी आगे या। अरे वाह। लिखिए, ये बड़का ढेपा है। अच्छा। नजर गुजर पाछे जो। अच्छा। हंसनी खेलनी आगे या। हाँ। देखिए, हो आगे। गया जी, हो गया। हाँ। मैं छोटी बच्ची थोड़ी हूँ। नहीं नहीं, ऐसा करना पड़ता है, और नहीं करता है तो नजर गुजर लगा देता है, ए। वही ना आगे जाकर दिक्कत करने लगता है। जैसे कि आपको कोई नजरे लगाया था, इसीलिए प्यार में बार बार ठेस लग जाता था। ए जी सुनिए ना। कहो ना। पैदल पैदल कितना दूर आ गए, अब कितना दूर आपका गांव है जी? बस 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 10 कदम और आगे छे घर। क्यों? बुझलौं? चला नहीं जा रहा है ना। अरे चलो ना डार्लिंग, बर्दाश्त करो। वो अब ये टेम्पू पर से उतारे हैं कि नहीं चौक पर? कमर हाँ। में परेशानी है जी। कमर में परेशानी है? हाँ। तो चलिए ना, करुआ तेल लगा के हम लहसुन टपका के एकदम ससार देंगे। ठीक है। सबटा परेशानी दूर कर देंगे हम। अच्छा ठीक है। हाँ, हाँ, चलिए। चल। चल। भरि गाँव के लोग गेल छलै सोनपुर मेला आ सब चलि एलै, आ हमर बुढ़बा कतऽ रहि गेलै? खेत बेच कऽ देन छलै बुढ़बा के 1,20,000 रुपया, जे नीक पारी खरीद कऽ लैथिन। दूध घर माल रहै छै तऽ नीक रहै छै ने, 10 लीटर 5 लीटर दूध भेल, दूध फूल बेच कऽ घर दुआर चलल। आ से हमर बुढ़बा अभी तक नहि एलैए। जात छै बेला चकला पुरवालीके पूछै लए, हुनकर ससुर गेल छलैए तऽ जाइ छै पूछो हुनकर ससुर एलै कि नहि। बुढ़बा लए तहन चिन्ता फिकिर हो रहलै, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै। हमरा तऽ माथे नहि काज करै, बूढ़ सूढ़ छलैए आ सब भरि गाँवके लोक एलै पूछै छै, बेला चकला पुरवाली, ये बेला चकला पुरवाली। आ नक्षत्र पुरवाली दीदी। हाँ। बैठथिन ना, की बात? ये बहिन, अहाँके बुढ़बा आयल? कतऽसँ? सोनपुर मेला जे गेल छल भैंसी खरीदैला से। हाँ, आबि गेलै भोरे में। आ ये बहिन, अहाँके बुढ़बा चलि एलै तऽ हमर बुढ़ा कतऽ रहि गेलै? हमर बुढ़ा तऽ नहि एलैए। की कहलियै? हाँ, नहि एलै हमर बुढ़बा। गे मैं गई मैं, हमर ससुर आ हिनकर ससुर तऽ गेल छलै एके साथ ना। साथ तऽ गेल छलै, अहाँके बुढ़ा भैंसी खरीद कऽ चलि आयल। भैंसी लेलकै रे, 2 गो भैंसी के बच्चा लेलकै, कते सुंदर छै देखे में। गे my गे, भैंसी के बच्चा खरीद कऽ लेलकै? हाँ। पारी लेलक खरीद कऽ? हाँ। देखियौ, आइए तऽ अहाँके बुढ़बा पारी खरीद कऽ चलि एलै, आ हमर बुढ़बा कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जानि। धीरे धीरे से मेरे अंगना में आना, अब कदली लगी है कहीं फिसल ना जाना, असाल में 2 गो बच्चा है जन्माना, अब कदली लगी है कहीं फिसल ना जाना। काहे डार्लिंग, यही घर हुआ? यह घर भेल, छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार। तुमने तो कहा था कि मैं तुमको फ्लाइट में रखूंगा, सारा फैसिलिटी दूंगा। अरे फ्लाइट में रखब ना अहाँ के। अरे बाबू वाला जे खेती छै, आय 8 कठबा उहे बेच के आ अच्छा। फ्लाइट सुंदर सन बनेबै। यानी कि 2 महीना के भीतर बनवा दीजिए। एकदम एकदम। 2 महीना हम किसी भी तरह दुख सुख काट के आपके साथ यहाँ रह लेंगे, एडजस्ट कर लेंगे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा ठीक है जी, जो भी है बहुत अच्छा है। अच्छा है ना? हाँ। गेता गेता ये मौगी के है? बाबूजी, बाबूजी, बाबूजी के है? के है? हाँ? आँख में की भेल है? रतौनी भेल है कि दिनौनी भेल है? जे कौन है? अरे रतौनी दिनौनी से हम बियाह केलिए, ई आब अहाँके साउस लगत। बियाह केलखिन? हाँ। हाँ। आ बुढ़ारी में? हाँ। जमाय जमाय, जकरा बेटा है, पुतोह है, धी दामाद है, नाती नातनी है, से कहीं बियाह करके सनैक गेलखिन है बाबूजी? हाँ। चुप चुप, अहाँ भरि जिंदगी की दुखे काटू। हाँ, जुआनी में तऽ दुख काटबे केलहुँ अहाँ सब, तऽ हमर बुढ़ियाके तऽ सोधि लेबे केलहुँ हर हर खटखट कऽ कऽ। आँय, आब की चाहै छै? हर हर खटखट कऽ कऽ ओकरो सुधि लियै। हे बाबूजी, जमीन बेच के दे देले हिनका, भैंसी खरीद के लाबेला कि मौगी से बियाह क के लाबेला? कल हमरा के पैसा निकालते। हाय, निकलू। आय। निकलू अगरा में से। आय, खबरदार, एक बार जे हमरा नवकी बहू के बारे में कुछ उल्टा सुल्टा बोला तो सोझे तुमको घर से निकाल देंगे। हमरा घर से निकाल हाँ। देथिन? डार्लिंग। काहे मुंह लगाते? चलिए ना, आराम चल। करते, थक चुके हैं। चलिए, आप घर में चलिए। कोई मैं घर कथी का डार्लिंग, कथी का डार्लिंग? नहीं, चल, घर से पति निकाल। हुआ मेरा तू पति? कौन होते बीच में अरे बात चलिए। करने वाली? हे आपको- भगवान, आपको ये बुढ़वा घर में पगला उगला ना त गेलै यार। ए कोई लाजो शरम नहीं होय है से बेटा पुतोह है जका, नाती नातनी है, पोता पोती, से कहीं जाके ना बियाह क के लिया ला यार। गांव घर के लोग सब सुनते त की कहते? थू थू करते पूरा गांव के लोग सब। केना ने गांव घर के लोग थूक धरते, बुझक त। अरे जोर जवान रहते रहे त बुझतिए रहे कि हाँ, प्यार मोहब्बत कलकै त बियाह दान कऽ लेलकै। आ ई बुढ़ारी में कोन मौगी से बियाह कऽ के चलि एलै बुढ़वा? आँय, जकरा भरि घर परिवार, बेटा रे, पुतहु रे, बेटी रे, जमाय रे, नाती रे, नतनी रे, से बुढ़वा मौगी से बियाह कऽ के चलि एतै, ई कोन तुक वाला बात भेलै? अरे हमहूँ गाँव घरमे गुदर गुदर सुनलियै तऽ हमहूँ कहलियै कि जाइ छै देखाबै छै कनियाके केहन मौगी, से नहि जान। हे महादेव, उठा ले हमरा, उठा ले। एगो बहुओ हमरा दल बढ़िया से होवे, हमर बहु नहीं रहल। उठा ले महादेव, हे भोला बाबा, उठा ले हमरा। ऐसे नहीं शौक से हम शादी विवाह केने चलू धूमधाम से, आ से सोनपुर मेला गेलै ऑर्केस्ट्रा देखै ले, से हमरे से हमरे फरार भऽ गेलै। जोमे हमरा बाज लागल हन, दरभंगा वाला संगे फरार भऽ गेलै। बाप रे, हे महादेव, उठा ले ये। अरे की बात? कहलहुँ कनि हमर सुनू तऽ। कहलहुँ की बात? गदैया गदैया, हे कैला अहाँ कनै छी? केना नाम कहलहुँ? अरे की बात भेलै है? नहि कानू, नहि कानू, हमरा बड्ड माया लगैया अहाँके देख के। कहलहुँ की बात है से बाजू। ई दरभंगे छियै? हाँ, ई दरभंगे छै, लेकिन दरभंगा छै लेकिन देखे में अहाँ भिखमंगा लागै छी। हम भिखमंगा नहि छी। तऽ हम दही बेचै छियै। दही बेचै छी? तऽ कहलियै एक आध किलो दही छै तऽ हमरा दऽ दिअ ने। दही नहि देब। दही नहि देब? नहि। किया? एगो बहुत दरभंगा वाला संगे ने हाँ। हमर बहू रहि गेलै हन, बाज लागल हन। दरभंगा वाला संगे? आइयो, दरभंगा में तऽ बहुते गांव छै। दरभंगा छै, मदारपुर छै, अलपट्टी छै, बेता छै, कोही छै, अरे बहुते गांव छै। अभी गांव में कोन मर्दा वाला के भागलक है से ओकर तस्वीर देखेबै तब ना, फोटो देखाओ तब ना हम पहचानबै कि फन्ना के घर वाला है या चिन्ना के बेटा है, तऽ अहाँके एड्रेस बता देब। फोटो सब नहि छै संगमे, हमरा संगमे। फोटो नहीं है? नहि, बाज लागल हन इहाँ दरभंगे में कोई केने छै साथी। गदैया गदैया, अहाँ लेकिन सनकल बता छी, अहाँके दिमाग नहीं है। दरभंगा में बियाह कैले है, बुझलियै, लेकिन दरभंगा एते बड़ा शहर है जे हम कहाँ खोजबै? आब अहीं कहियौ। एनाहिते हमर बहू चलि गेल छलै ने सोनपुर मेला ऑर्केस्ट्रा देखै लए। उम्हरे से उम्हरे अथी फरार भऽ गेल। बहू केहन है, देखे सुने में केहन है से बतेबै ना। देखै सुनने बड़ी टॉप छै एकदम। सुन्दर देखै या? हँ, गोर छै एकदम। आ हाइट कते है? हाइट छै अहाँ सब तऽ नम्हरे बुझाइ छियै। हमरा सबसे नंबर या? हाँ। अब हम अंदाजे केना गोली मारबै केहन है नहीं है? अहाँ फोटो रखती रहे तब ने बुझतियै रे। कहलहुँ हाँ। कि जाओ, अखन अखन अहाँके कनिया नहीं मिले वाला है, कल दिन में खोजो। यौ यौ, नहीं कानून नहीं होइए। नींद नहि होइत रहैया, सुतै रहै छी बौआ। अरे नींद 4 दिन से बौआ रहल छी कोइ। 4 दिन से बौआ छियै? गे दैया गे दैया गे, केहन एकर मौगी है जे बेचारा के छोड़ के चलि गेलै। ओइसन ओइसन मौगी के तऽ बज्जर खसतै, कोर फुटतै, हरहरी खसतै, बुझक तऽ। ई बेचारा के जे दुख दै, एकर वाला कल्पना पड़तै कि नहि पड़तै? आँय, नहि कानू। अहाँके कनिया मिले के हो तऽ मिल जायत, आ नहि मिले के हो तऽ बुझू अहाँके अपना नसीब। नसीब के बात। बाज लाइया तऽ देखा दिअ ने। काली हमरा घर चलबै, एतऽ से 2 किलोमीटर छै। अन्हार सब कतौ रवि राति बिराति सब आब कहै छी घर चलू। चल तऽ चलू। नहि कानू, हमर घर वाला डीलर में छै, अगर ओकरा हम कहबै ना तऽ काल्हि खुना अहाँके खोजे में मदद करत। चलू हमरे ठीक घर छै तऽ पर। चलू रे तऽ। चलू। आरती करो लाला मांजन करो कोला गेट करो बुरू से करो सुनारी बहू के हो मेरी सुनारी बहू के। गोसाई के कहियो साँझे नहीं देख देलकै, अगरबत्तिये नहीं देखलकै। जब भरला साँझ में गोसाई बाबा ओनाहिते है, आ जे गाय नहीं धोए तेकरा अगरबत्ती देखा रहलै, ई दूध देखै देखा छियै रहलै। ये सोझे लोले पर दागि देब, फेर क्या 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 करब अहाँ? हम क्या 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 कर छै हम बाबूजी? आरती उतार रहल छी अपना सुनरी बहू के, आ ई क्या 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 केने या हाँ बुझाता डीठ मूठ पाछे जो हंसनी खेलनी आगे या डीठ मूठ पाछे जो केना नीक हंसनी लगै छै। खेलनी आगे या। छत्तरपुर वाली कतऽ छियै ये? आउ ने ये बहिन, अच्छी देखियौ ने खेला पेला बुढ़बा के, देखियौ ने की की करै छै। काली की कोन खेला वेला हो रहल है? हमरा तऽ माथा में दर्द होइया, कथी कहै छी अहाँ? ये हमहूँ कुछो कुछो सुनली गाँव घर में, तऽ आबै छलियै बाजार से तऽ कहलियै जाइ छी कनि कनिया देख लै छियै, बुझलियै? कथी सुनलियै? हँ, हिनका तऽ लाज लिहाज नहि होइ छल। कथी? जकरा बेटा रहतै, पुतहु रहतै, बेटी रहतै, जमाय रहतै, नाति रहतै, नातिनी रहतै, सब बियाह कऽ लेतै बुढ़ारी ये बहिन। फर सगाई कऽ लेतै। ये बाबा कथी? वाली दीदी। हमरा खगत तऽ हम करू नहि, करू नहि। एगो अरे रोटी जा। अहाँ बना के अहाँ हमरा दै छलहुँ, बिछौना अहाँ हमरा झाड़ि दै लए आबै छलहुँ। तऽ जे सेवा पानी होइ छलनि से पुतहु करबे करै छलनि। कहाँ दूर खाना बना के दै छलनि, फेर से कहियन कि कपड़ा धो के दै छलनि, बिछौना कऽ के देबे करै छलनि। कथी नहि हिनकर पुतहु कऽ के दै के छलनि? ई धोचिया पुतहु से कहथिन तऽ? सबेर सकाल खा के किल्ली लगा लै छल साँझ। हाँ, तऽ कथी कथी करै मुलुर छलै मुलुर छलैया? चौकी पर बैठ के आ मुलुर मुलुर मुँह ताकैत रहै छलहुँ, मच्छर मारैत रहै छलहुँ। एक राति तऽ हेबे नहि करै छलै धोचिया। है तऽ पुतहु है तऽ पुतहु एनाहित ने करतनि कि आइए बहू बनि जेतनि हिनकर। ये से कहथिन बहिन, तऽ? अहाँ कनका कहियौ तऽ एते दिन बुढ़िया के मरला भेलै तऽ हमही ने कऽ धऽ के खिबै छलियै, सब बाप काज हमही ने कऽ दै छलियै कि दोसर मौगिया के कऽ दै छलियै? पेटे भरला से नहि ने होइ छै, आइ मोनो तऽ भरे के चाही ना। हमर मोन नहि भरे है छै। हिनका लाज लिहाज नहि होइ छनि, पुतहु छनि, हमहूँ ये। पुतहु छनि। बहिन, ए कनि बुझियौ ने। है अहाँ चुपू ना, जे ये बात बतिया छी से बतिया। ये बाबा पुरानी अहाँके बेटा कैला कोन या कुछ खरीद उरीद नहीं जाओ, होइया? अहाँके आँखि में कथी रतौनी धऽ लेलक? हमर बेटा है। आ के है? ए गे दाइ, की कहै छी, रोड पर आ बेचारा कानै छलो छाती पीट पीट के। हम कहलियै कि की भेल, तऽ कहाँ दुन कहलकै कि हमर बहू के ना सोनपुर मेला से के दिन उड़ार के लिए दरभंगा के आदमी ये छै। My ये my, एकर घरो वाली केहन छलै ये बहिन, ये ये अपना घर ला के छोड़ नहि कानू, नहि कानू। चलि गेलै। ना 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 कने तऽ पहुँचल देखे एक दिन। अच्छा, मिल जेतै, मिल जेतै, नहि चिंता करू। की कहै छी बहिन, ताहि दुआरे कहलियै कि चलो हमरे घर पर अपना खाना पीना खा लेतै, आ भोरे पर अहाँके भाईजी तऽ डीलर में रहै छै, कहबै कि खोज के ढूंढ के ला देतै। तब थाना में नहीं जाकर एड्रेस सब लिखैयो, कथी कहे ओकरा से सब? गेदा गेदा कोनो बड हमरा माया पास लागे प्रूफ बेचारा नहि के भेजल देख तऽ के। हम की लिखबै? नहि कानू बाबू हमर सोना। कहली कि सब बात छोड़ू, कहली कि लबकी सास के देखाउ न, हमहूँ तऽ देखियै कोन जन्नत के परी चलि एलै। गेदा गेदा ओकर नाम लै छी तऽ हमर देह झरके लगैया, देह झरके लगैया हमरा। नहि झरकाउ दे, जवानी में जे देह झरक जायत तऽ फेर की होत? अपने से कहियो ना बुढ़वा बुढ़ौरा के मोरो कहाँ गेल। चुनालाल काका। जहिया से गैला पठबला न बतिया, आ रही रही याद आबे तोहारी सुरतिया। ए जी। आय। क्या मरने वाला गीत गा रहे उधर घूम कर, हम इधर आए। आई हो बा। कौन है? क्या बताए, बहू के मरला की बहू के याद आ गया है, इसीलिए। अच्छा, यानी कि बुढ़िया के याद आ गया था। एक के बार कौन पीट? ई कौन के बाल पीट रहा है? अरे बोलत ना बुझलियन, सुंदरी छल बड। अरे के है, के है, की बात? कहलियन आय। कनि अपन सुंदरी बहू के देखातिन न, कनि हमरो सबके करेजा जुड़ा जाए। ओ, तऽ एना जता खन जे कहतियै काका कनि माय के देखा देथुन मुँह, तऽ हम देखा देन रहितौं। अच्छा, की भऽ गेलै? ए जी। देखा दो तऽ आब। इधर आइए, इधर आइए, घोघ तानि के आइए। हाँ। बाप रे बाप। बाहरे आबू, बाहरे आबू। गे दाय, गे दाय, गे कोन परी है गे? मुँह देखाय अनने छियै? आँय? मुँह देखाय तऽ नहि अनले छियै, लेकिन दऽ देबन, पैसा नहि रखबन। आय आय, के है? आय, मन मानुस नहि तऽ हट हट। रहै देथिन। छथिन हे बाबू हाय हाय ई केना करै छथिन उ बेचारा के केना भगाबै छथिन भगेबै नहि आँय, जतऽ हमर बहू बैठत सुन्दरी इधर आ ओतऽ इधर जाके आ, बैठ गेल बाबू छै हमर नहि कानू नहि कानू सोना हमर नहि कानू नहि कानू तऽ मुँह देखबै हमरा हाँ कनिया हाँ हाँ के कनी देखा दो या देखियौ आहा लो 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 लो। गे दाय गे दाय कनिया तऽ सुंदर छन लेकिन बुढ़िया लागै छन सुन्दर छै ने हाँ अरे तोरी के ई बहुत हमरे छै बहुत है गन्ना चोर के ई के है गन्ना हमरा चोर के चल गेलिए दोसर संगे हाय हाय, के छै हे बाबा बन के तोहर कथा सब बहू ये तो मम्मी है ओकर बहू है तब ना कहै हमर बहू है दोसर के बहू के उठा के लिए किया कहाँ कतऽ से चल बाबूजी गेल एक बार तो बोल सकते हैं हाँ क्या बुझे आप कहलियै क्या पूछते हैं यौ खरीद के लाए हैं खरीद के बेसी लबर लबर करिएगा तो सोझे जी पर राख दक जी घींच लेगा आपको खड़ा कर चीर देंगे कहलियन मुंह बंद करथिन एहे बतैते है के है अहाँ के सच्चाई बात बताओ जी वो मेरा पति है पति है हाँ आ करती हो पति के छात से छती आ हम कौन है वो पहले वाला है आप आप अभी का हुए प्रेजेंट का वो पास्ट का है बोले वाले तो नहीं गए कपड़ा चोर के चल माय गे माँ अरे हम तुम्हारे साथ नहीं रहेंगे किया नहीं रहबै अहाँ एकरा साथे अरे क्योंकि ये मेरा खर्चा नहीं उठा पाता है ना खर्चा नहीं उठा पाबैया 150-200 रुपया दही बेचकर कमाता है उतने में मेरा क्या होगा लेकिन ये तो मुझे फ्लाइट में रखेगा हाँ चिकन चिल्ली खिलाएगा फ्रिज का पानी पिलाएगा वो तो कल का पानी भी नहीं ए पिलाता बोला बाबा उठा ला उठा ला ऐसा नहीं उठा ला हम जी गए जी कहाँ पर टीवी कूलर लागल है कहाँ पर फ्रिज लागल है ये इसने कहा था कि खेती बेच कर तब बनवा देंगे सब खेती बेच के देखो कोनो गर्दन काट देबै गर्दन आ जे लेतै तकरो काट देबै बुढ़बो के काट देबै हम क्या कर रही है ये? कुट्टी कुट्टी काट देबै मार के देबै क्या कर रही है? छोड़ेंगे नहीं इसको ये होगा सब फट जाएंगे क्या चीज कहती है पूर्ण हो जाता कितना उठता है हमको मजा करेगा रुक जाओ क्या कहता है एक मिनट हाँ आपकी बहू आपका बस में चले तो छठी गर्दन पकड़ लेती है तो क्या आपको खेत बेचने देगी इसका मतलब नहीं ना जब्बर है मेरा पुतो कैसे अच्छा। खेती बेचने देगा वो तो हम आपको जी फिसल गया इसीलिए बोल दिया यानी कि जैसे दुख हम पहले काटते थे वैसे दुख इस घर में भी काटेंगे अरे क्या करिएगा गुजर काट लीजिएगा यही तो घर तुमसे अच्छा मेरा पहला ही पति है तुम्हारे साथ जय कुत्ता छोटा हरामजादा तुम झूठ बोला मुझसे तूने मुझे धोखा दिया नहीं नहीं मारी दलिया से दिया मैं तुम्हारे साथ नहीं रहूंगी ए जी चलिए चलते हैं चलिए रे चलिए। जय तुम धोखेबाज हो ये गोरखी बात। धोखेबाज जाओ हो वहाँ जाओ जाओ झूठा वादा करते हो नहीं रहेंगे तुम्हारे हम साथ वादा केने छी हम पूरा करब बाबूजी सनकि गेलै सनकि गेलै पैसा जे देलियै हिनका खेत बेच के पारी खरीदे जाय ला ते नारी खरीद के चल एलखिन सब पैसा तऽ उड़ा पूरा देलखिन तब हिनका घर में खाना खर्ची सब बंद जाथिन जहाँ मरथिन खटथिन उहर गाय बेटवा डाही संगा डाही निमझानिया सब गाय जाय बाबा। गाय बेटा के खा देबो कच्चे चिबा के गाय श्याम के चिबा के खा देबो गाय हमरा से के मेरा सब हरल कट कट के लाते लक्ष्मी हमरा हमर बेटा बिया के के केना खातिर अपना बेटा के खातिर अपना पुतोह के खातिर गाय अपना कोर गाय खतरा तोरा के के चिबा के बचबे ला गाय हाय नहीं हम जाथिन अपना गाय धाम दोसरी गाय हाँ, बुझकता सैया डाही बेटवा डाही सब मौगी सब आबि के अंगना में पंचायती करे ला चलि आयल छल आय आ हर हर खट खट कऽ के लक्ष्मी के बिला देलक ना हमरा आय, बिला देलक ना चलि गेलै ने लक्ष्मी हमर आय, बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छियै टुकु टुकु आँय अहाँ सबके तऽ हँसी दिलगी लागैत हैत हँ यौ सरकार जेहन करम करबै ओहने ने फल मिलतै आँय बुढ़ारीमे चाहलियै कि पैसो दऽ कऽ आ एगो कनिआँके लऽ आबी ताकि सुख मिलत सुख की दुखे आब मिलै लगल देखलियै आँय यौ कहै नहि छै शौकमे सोहारी आ केलाके तरकारी सएह कऽ देलकै हमर पुतहु सब आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ उमरेपर कोनो चीज छजै छै आँय आ उमर एक्सपायर भऽ जायत आँय उमर रहत जाइके चचरी पर आ कचरी खाइके सिहन्ता जे सोचबै से कखनो नहि भऽ सकैए पूरा।